तऽ ई अहाँके भऽ गेल पत्र पत्रिका। जे सबसँ पहिने अहाँ सब जानै छियै कि मैथिली हित साधन जे अछि, आ देखियौ जे ई यूजीसी के अहाँके पत्र पत्रिका छै, पत्र पत्रिका बहुते छै, लगभग में अहाँके 150 से ऊपर छै, मुदा एतबे पत्र पत्रिका हम जे देखलियै रिसर्च केलियै, एतबे पत्र पत्रिका लगभग में सब एग्जाम में पूछे छै, इएह पत्र पत्रिका के बार बार रिपीट करै छै। जाहिमे देखियौ मैथिली हित साधन जे भऽ गेल अहाँके ई मासिक पत्रिका भऽ गेल और मैथिली साहित्यक पहिल पत्रिका भऽ गेल जे 1905 में प्रकाशित भेल अछि और कतऽसँ, जयपुर से प्रकाशित भेल अछि। एकर अहाँके संपादक, एकरा लेखक नहि समझ लेबनि, ई संपादक भेलै, संपादक भेलै अहाँके मधुसूदन झा, मधुसूदन झा भेल। और ई अहाँके जे छै मैथिली साहित्यक पहिल पत्र पत्रिका में से मैथिली हित साधन भेल, ई मासिक पत्रिका भेल। और 1900, जँ अहाँ से पूछे कि मैथिली हित साधन कहिया प्रकाशित भेल तऽ 1905 में। कतऽ से प्रकाशित भेल तऽ जयपुर से। ई अहाँके स्वरूप की अछि एकर, तऽ ई अहाँके मासिक अछि, मासिक अछि। और विद्या वाचस्पति मधुसूदन झा अछि एकर संपादक। तकर बाद दोसर जे अहाँके पत्रिका अछि मिथिला मोद, मिथिला मोद अहाँके इहो मासिक भऽ गेल और ई अहाँके इहो जे छै से 1905 में बहरायल छै, 1905 में बहरायल छै, मुदा एकरा कतौ कतौ 6 देने छै जे हम अहाँके काल्हि जे फाइनल हम पी डी एफ पठायब से एक बेर हम कन्फर्म करब। ओना हम सख्त ताकि लेने छी एकरा एक सए उन्नैस सए पाँचे छै, मुदा नवका जते भी पोथी अहाँके छपि के आबि रहल छै ने ओहिमे किछु ने किछु किछु ने किछु रहै छै। तऽ 1900 एकरा पाँचे मानू, इहो 1905 में 3-4 महीना के आगा पाछा जे छै से अहाँके प्रकाशित भेल छै। और ई काशी से बहरायल छै, कतऽ से, काशी से। तऽ एकर मुरलीधर झा भऽ गेल अहाँके, मुरलीधर झा एकर संपादक भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ, तऽ जँ अहाँ से पूछे कि मिथिला मोद प्रकाशित होइत अछि तऽ काशी से मिथिला मोद। मैथिली हित साधन के बाद दोसर पत्रिका भऽ गेल मिथिला मोद, जे मुरलीधर झा एकर संपादक भऽ गेल। मिथिला मिहिर देखू, मिथिला मिहिर इहो अहाँके मासिक भऽ गेल। मिथिला मिहिर पत्रिका अछि तऽ मासिक, मासिक। और ई अहाँके 1909 में प्रकाशित भेल अछि। कहिया? 1909 में। कतऽ सँ? दरभंगा सँ। कतऽ सँ? दरभंगा सँ। और एकर जे छै से संपादक देखियौ, विष्णुकांत झा शास्त्री, योगानंद झा कुमार, जनार्दन झा जनसीदन, कपिलेश्वर झा, सुरेंद्र झा सुमन अहाँके भऽ गेल। ई 4 गोटे जे छै, तऽ एतऽ अहाँके क्वेश्चन कोना पूछत, कनि हमरा देखियौ। मिथिला मिहिर के जे छै से संपादक अछि, तऽ याद राखब ई चारिटा अहाँके नाम पूछि सकै अछि। विष्णुकांत झा शास्त्री, योगानंद कुमार, जनार्दन झा जनसीदन, जनार्दन झा जनसीदन, कपिलेश्वर झा। तऽ मानि लिअ 3टा अहाँके दऽ देत या 2टा दऽ देत तऽ 1 सँ बेसी, तैं लऽ के एकरा याद करऽ पड़त। तब देखियौ तकर बाद अहाँके मिथिला मिहिर। हाँ, और याद राखब जँ मिथिला मिहिर एतऽ देखियौ, मिथिला मिहिर मासिको छै, मिथिला मिहिर साप्ताहिको छै। मिथिला मिहिर अहाँके 1909 में मासिक प्रकाशित भेल अछि आ दरभंगा से प्रकाशित भेल अछि, और साप्ताहिक जे छै से 1960 में मुदा पटना से प्रकाशित भेल अछि। जँ अहाँ से पूछा कि मिथिला मिहिर, मिथिला मिहिर अछि, सिर्फ अछि पूछि लेत, तखन मासिको छै और साप्ताहिको छै, तऽ 1 सँ बेसी अहाँके भऽ जायत, 1 सँ बेसी भऽ जायत। तऽ याद रखब मासिक साप्ताहिक पूछि सकै अछि। तऽ क्वेश्चन एना के अहाँके घुमा फिरा के पत्र पत्रिका सब पूछि चुके, कियाकि 4 ऑप्शन 5 ऑप्शन में पूछे छै, यानी 3टा, तकर बाद चौथा में 1 सँ बेसी, 5वां में एक, एहिमे सँ कोनो नहि। तऽ देखियौ याद राखब। आ एकर सबसे इम्पोर्टेंट के अछि, देखियौ सुरेंद्र झा सुमन, सुरेंद्र झा सुमन आ जनार्दन झा जनसीदन। तब देखियौ तकर बाद एतय जे छै से मिथिला मिहिर, ई अहाँके साप्ताहिक भऽ गेल। तऽ साप्ताहिक मे जेना दऽ देत अहाँके मिथिला मिहिर अछि, मिथिला मिहिर मिहिर अछि तऽ मासिक साप्ताहिक मतलब पाक्षिक एक सए बेसी एहिमे से कोनो नहि, एना के अहाँके देने रहत। तब देखियौ तकर बाद मिथिला मिहिर, आब सीधा तऽ ई तऽ पूछि रहल छै कि मिथिला मिहिर प्रकाशित होइते, तऽ ई तऽ नहि पूछि रहल है कि साप्ताहिक आ कि मासिक, सीधा पूछत कि मिथिला मिहिर प्रकाशित होइ छै। तऽ मिथिला मिहिर जे छै से आब अहाँके साप्ताहिक होइ छै अहाँके 1960 मे आ मासिक होइ छै 1909 मे। तऽ दुनू ऑप्शन देने रहत 1909 आ 1960, तखन की देबै 1960। तऽ 1960 1909 एक सए बेसी। स्वदेश, स्वदेश जे अछि ई अहाँके मासिक। हँ, तकर बाद एकटा आओर ओतऽ से क्वेश्चन बनै अछि। क्वेश्चन ई बनै अछि कि कोन पत्रिका मिथिला मे मिथिला मे प्रकाशित पहिल पत्रिका अछि? मिथिला मे प्रकाशित या मिथिलांचल मे प्रकाशित पहिल पत्रिका अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत मिथिला मिहिर। मिथिला मिहिर ई देखियौ दरभंगा से प्रकाशित भेल अछि, दरभंगा से। और ई देखियौ एहिसँ पहिने अहाँके मैथिली हित साधन जयपुर से और मिथिला मोद काशी से। एकटा क्वेश्चन अहाँके इहो बनि सकै अछि कि मिथिला मिहिर प्रकाशित अछि, हम जे कहने रही मिथिला मिहिर प्रकाशित, आब तऽ ई नहि पूछि रहल है कि साप्ताहिक की मासिक, मिथिला मिहिर प्रकाशित अछि तऽ दरभंगा पटना दुनू देने रहत। मिथिला मिहिर के संपादक अछि तऽ ई दुनू में से लऽ लेत। ओना क्वेश्चन यदि पूछे कि मिथिला मिहिर मासिक क संपादक अछि, तखन ई चारू में से उठायत। चारि एक पांचटा छै, 1 2 3 4 5टा छै। तकर बाद एतऽ देखियौ सुरेंद्र झा सुमन की बहुत VVI छै, स्वदेश, स्वदेश के लेखक अछि, संपादक अछि, तऽ अहाँके भऽ गेल सुरेंद्र झा सुमन। सुरेंद्र झा सुमन ई अहाँके मासिक भऽ गेल और 1946 में प्रकाशित भेल अछि। कतऽसँ? दरभंगा सँ। सुरेंद्र झा सुमन द्वारा सुरेंद्र झा सुमन का पत्रिका अछि या सुमन सुरेंद्र झा सुमन द्वारा प्रकाशित पत्रिका अछि, तऽ अहाँके ऑप्शन देने रहत। आब सुरेंद्र झा सुमन के देखियौ इहो पत्रिका आबि जाइ छै आ इहो आबि जाइ छै, तऽ मिथिला मिहिर और स्वदेश दुनू देने रहत, एक सए बेसी। एकरे उलटि फुलटि के याद करियौ, हमरा याद करबाक जरूरत नहि छै, अहाँके याद करबाक जरूरत छै, हमरा क्लास देबाक जरूरत छै, गाइडलाइन देबाक जरूरत छै, समझनाइ जरूरी छै। हम एखन पढ़ायब, हमरा माइंड में जते टॉपिक एतै, जते एहिसँ रिलेटिव क्वेश्चन एतै बतायब, बाकी फेर अगिला टॉपिक के तैयारी करबै। टीचर के तऽ वएह काज होइ छै, मुदा अहाँके तऽ सबटा याद करऽ पड़त। तखन देखियौ तकर बाद जे छै से अहाँके पूछत दरभंगा सँ। आप क्वेश्चन एनाहितो के पूछि सकै छै, उलटि पुलटि के कोनाहितो के पूछि सकै छै ने। आब जो खाली अहाँके क्वेश्चन की पूछत कि दरभंगा, दरभंगा सँ प्रकाशित, प्रकाशित पत्रिका अछि। आब तऽ ई नहि कहि रहल छै कि कोन, मतलब प्रकाशित पत्रिका छै, तऽ ऑप्शन में की देल जेतै? पत्रिका के नाम। तऽ दरभंगा से प्रकाशित कोन कोन पत्रिका आबि जाइ छै, ध्यान से देखबै स्क्रीन पर। दरभंगा से प्रकाशित पत्रिका आबि जाइ अछि मिथिला मिहिर, स्वदेश, दूटा भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ इजोत, तीनटा भऽ गेल, तीनू के